देखी तऽ कते ढील भए गेल छै। केश साफसँ नहि धोइत रहै छी तू? देखै छी अंगना घरमे ककरो नहि दाय गे। रुक, शैम्पू लाबि देबऽ आ तब शैम्पूसँ धोइ लिअ केशके। भौजीके मात्रे अंगनामे देखै छियै, भैया आरके कतहु नहि था पता। बाप तऽ छौ निकम्मा, कथी दियौ लाबि कऽ, खाली घरसँ पैसा लऽ लऽ जाइ। गोर लागै छी भाभी। ए बौआ, खुश रहू, केना छियै? एकदम ठीक छै। जा चौक पर तऽ गेलियै दैया लए कुछो नहि ने एलियै गौबा। आ की कहै छै, कनिया नहि आयल? नहि, ओतै से एलियै, कहलियै जाइ छियै देखबै, बहुत दिन भए गेलै ने, भेंट मुलाकात करबै आ तकर बादमे। आओर समाचार सब ठीके यऽ ने? ठीक छै। ए तऽ एतऽ रौदमे देखै छी बैठल छै, ककरो ए नहि देखै बौआ के की कहै छै, ढील निकालै छलै, ढील फड़ि गेल छै, नहि देखै छै कतऽ भाईजी रहत। भैया आर के भैया, भैया जुआ खेलैत हैत कतौ आओर कथी। जुआ? हँ तऽ कथी। बाह रे ओकर बाह, कामे भैया आइ काल्हि जुआ वाला बनि गेलै। एकदम जुआरी, हमर जिंदगी बर्बाद करि देलकै। बियाह करि कऽ हम बेकार एलियै घरमे, जहाँ कहूँ कुछो बाजै छियै कि हमरा पकड़ि कऽ थुड़ि दै छै। भैया? हँ। लड़ाइ झगड़ खो करैए ने? लड़ाइ झगड़ कथी, आ पैसा नहि दै छै बुढ़बा ने, तऽ बुढ़बाके 10 गो बात कहै छै, बुढ़ियाके 10 गो बात कहै छै। घरसँ पैसा लए लए जाइ छै आ जुआमे हारि आबै छै। कहै छियै काम करै लए तऽ काम पर कोनो सुरता नहि छै। पैसा कै लए कमेतै ओ, ककरा खातिर कमेतै? आइयो भौजी, एते दिना तऽ अङ्गना घरमे होइए, हम रहैत रहियै, कोनो काम धन्धा नहि करैत रहियै, तऽ तकर टेंशनसँ दुनू गोरेके लड़ाइ झगड़ होइत रहै। जखनी अङ्गनामे आबियै, कोनो बात लए कऽ हमरे पर इएह भए गेलै, वएह भए गेलै, तऽ दुनू टाके देखू धए कऽ लड़ाइ झगड़ करऽ लगै। हँ तऽ ओते करि कऽ अहाँ ससुरारि रहऽ लगली। ओहि लए कऽ तऽ हम भौजी नहि रहै छी एहिठिनी, तऽ ससुरारिएमे रहै छी। चल ने, कहै छियै तऽ सुनैत रहै छी। कहबी जे चल, टका आबै छै फ्रीमे, ओहिना दै छै लोक। फन फन हम करै छियै, कहलक बुचवा टिकबे लटा, चल ने फल्ला बाबू ल, टका आबै छै, छोड़ ने दही। अहाँ जे कहै छियै भायजी हत ओकरा जुआ खेलाइ छै, आ देखियौ तऽ आब ई दैया जे नमहर हेतै, एकरो लिए किछु सोचऽ पड़तै ने, पढ़ेनाइ ओ लिखेनाइ। कै लए सोचतै सरदवा? भीख मांगि कऽ की कहै छै, बेटी बियाह कर दे, भीख मांगि कऽ बेटी के पढ़ेतै। केहन दिमाग के आदमी छै, घरो परिवार कुछ नहि हमरा सोचै तऽ छै, मन बुझै होइए छै। कि कखनी घर छोड़ि कऽ चलि जैती। ई धिया पुता नहि रहितै ने तऽ हम भागि गेल रहितियै घर से। अखने अंगना मे नहि छै भाईजी एखन? नहि छै, नर्क बना कऽ अंगना के राखि देलकै यऽ बदर खसुआ। गेल हेतै कोनो, गेल हेतै आब ते। कहियो नहि इंसान बनतै, कहियो नहि इंसान बनतै। आ सबसँ बेसी बुढ़बा बुढ़िया मन चढ़ा कऽ धऽ देने है। बुढ़बो मन चढ़ा बुढ़िया के नहि देखै छियै, कतऽ गेलै? गेल हेतै कोनो खेत मे हेतै, कथी करतै? जखनी पैसा मांगतै तखनी ऋण कर्जा उठा कऽ दै छै। हँ तऽ बाबू छै डरबुक, सब दिन से डरबुक छै। हम रहियै ने अंगना मे से जखनी भैया के तमसाबै धाइ सुना किछो निकाल के दए दे। कहैत रहै छै बुढ़बा के नहि दै लए, तऽ बुढ़बा के कथी करियै, हमरा मारतै। तऽ तऽ भैया के तऽ छोटे से भौजी ओकरा तऽ बुढ़बे सन कए देने छै, तब अखनी कथी करतै? जुआरी बनबे करतै ने। नहि समझे वाला। नहि देलकै तऽ लोक की करतै? बाबू एलै। कखनी एलही रे? नीके रह, कखनी एलही? अखनी खेलही जस्ट रे? आबिते छियै, अखनी आबिते छियै। तऽ भात नहि देलकौ खाय लए? नहि कहाँ खेलही? अभी बैठते छियै। एबे कोनो केलै नीक तऽ बेजा- केना तुरन्ते भात दऽ दियै खाय लए? कोनो बात चट्टे नीक बेजा पूछै छलियै, आब खेबै ने, कोनो धरफड़ छै खायके? छौड़ा खाय बेगर मुँह कान केहन नहि छै रे, दाना नहि खाइ छी। कथी नहि कोनो टेंशन बाबू हमरा। हँ। कोनो हँ। टेंशन रहै छै। ककरो जुआ खेले लए पैसा दौत आ ककरो खाइयो लए नहि दौत। ऋण कर्जा उठा के दौत ने, ओ खेतै कि की नहि? करबै, कहै नहि छी घरवाला के, हमरा कहै लए आबै छी अंगना घरमे सबटा। बाबू तऽ अपना सब जेतै एक रत्ती तामस हामस देखेबै भाइयो के तऽ। ए एने की लेबही, ओने चल ने, सबटा घर में लड़ाई उठै छै। कह तऽ पहिले भौजी ले लिए तऽ भए के भौजी कानै छलै, जैसे बजै छलै भैया एना भए गेलै, ओना भए गेलै कहि के, मतलब जुए खेलाइ मने रहै छै। या कोटा नहि समझाबै छै, दिन राति ऋण कर्जा उठा के दै। उठा के टीक बिका गेलै, दसना के बाड़ी झाड़ी घर दुआर सब रामचंद्रा नाम से छै लिखल। देखी एते घर बात दुआर बुझबी। जहिना छै घर दुआर कतौ अखनी जे कुछो गेलियै बता ने से की की कहलकै दुनू गोरे के, से एकटा आत्मा जानै छै। रे, चारि थप्पड़ जे मारतै, चारि थप्पड़ जे मारतै, दुआना सनकल रहतै एकर बेटा। देतै? हमरा आबै छै मारै लए हमरा। लोक के कहै छी खचा रे देबो मुँह रुकऽ मे। ने, रुकऽ ने। कह नहि सकै छी। बाबू। हैं? भौजी रुकू, है ठीके कहै छै बाबू, अपना से दम से तम से तऽ भैयो अपना से की आब दम देखै सेबै? छै। घर बर्बाद कर के आयल जिंदगी बर्बाद। दबिया भैया एलै, रुकू। की गोर या लाबे। छोड़ि दही। या ना, सुनू ना ये। ठीके छै भैया, अखनी आबिते छै हम। अखनी एली? हँ, अखनी। खेली रह नहि, अखनी आबिते छै, भौजी से कोनो बात विचार। तोहे जो नहीं ये करे या कह ए, बाप के आब यौ कमाय। ने बाबू साहब जुआ में हारि गेल हत, बुझलियै? अखनियो नशे मे। हँ, आ पैसा खोजतै, पैसा नहीं मिलतै तऽ बाबू के खोचारतै। हम के कह करोड़ के लड़ाई हाँ, हमरा करबे के करतै, दुआरे नहि करतै। पर देबै, छोड़े दही। पैसा दे के दौत न, हम कतऽ से दियै? दे जरा कि बुढ़वा बुढ़िया हम धऽ नहि कहियै अंगना घर मे रही, केना के हम की करबै? कथी सब के? दिना पैसे हमर चोरी होइ छै। कोन पैसा चोरी भए गेल? तोर के केना के हमरा की की करे पर लागल छी? कोन पैसा चोरी भऽ गेल? पैसा 3000 टका लाबने रहियै, कहाँ छै पैसा? हमरा नहि पड़ि गेल तोरा 3000 के जरूरी अखनी से? हेरो ई सब की करते बिलटौनी, जहिया से एलै ने घर में भावन से उ कथी करे छै? उ घरे अंगना में हमही जाइ छियै जुआ खेलै लए, हमही जाइ छियै जुआ खेल लै छियै, चलि अबै छियै हारि के। तऽ तोहे ओना कहै छ कोना हारे छै तू जुआ। हमर दादी छी। ए, दी हमर बाउ छियै। नीके गप तऽ कहै छ भैया ई दादी छियै रे। ने तू हमर बाउ छ। ने हमर बूढ़ भए गेलै साला, एक दे आवाज नहि मुँह से निकलै छै। ई जानि जाइत कोनो इज्जत प्रतिष्ठा हमर नहि इज्जत छ राखलक। तोरा? तोरा कोन इज्जत छोरे, निर्लज भैया गो। पतित। अते दिना तऽ हम घर में रहियै ने। साला जी मन उड़ा के मन तऽ की कहियो। ए, चुप। सार अरे सुन ने, ए, उठा न तोरे रे। जे केना केना। मुँह लगल उठै छै, मुँह लगल। तऽ मुँह लगल उठो तऽ कथी लगल लोल लगल उठो? मुड़ी मचारि देबो नीठा, हटा त रे। अरे सुन न गो, हे। हटा न, जा न चलै दे। छै केना केना। ए, लब लबी देखबै, लब लबी कहाँ? खाइत खाइत देखै छी, खाइत खाइत। तोरे बाप के खेलियो एक खाइत खाइत देखै छी चर्बी ए, बढ़ि गेलै। एक दिन दालि रहै छै घर में तऽ एक दिन चाउर नहि रहै छै, तेहन यदि घर में ने तीजा लगा के देने छै, झखैत रहै छै खाय खातिर। जवान लड़ेबी तू? हाँ तऽ तोरा कथी? जमा लड़ाबै छै, सुन हट न। न रे। ए, रुक न। जी के की करबै रे सार रे? ए, जी ये के की ये करबै? छोड़ दियौ हट न, जनरेटर। जी के ये की करबै? ये जनरेटर, हाँ, ए, छोड़ दियौ न। अपना चेबो के पूछै छै? हट न तू रे, हट न, नहीं पकड़ न हमरा साला अखनी। खून कर न तऽ। अखनी तू नहीं पकड़थी ना। हाँ। कहै छै सार शांति राम रहतै। समाध बन के हम दुनिया में रह ए जेबै। जा ने मरि जू ने। एहन चूड़ी तो पानि लऽ के बाबू। कैलो जिंदा छियै। छोड़ न तऽ आब की देखै करबै छी तऽ? लोरही से ने एकरा कोढ़ी अरे तोड़ कोनो देलियै तोरा ने। की कहै छै, बात कहै छै, आ मारै छाती छै। पर चढ़ि कऽ ने मरमरा देली ने तऽ फेर ककरा नाम नहि कहै छै? सप्तरी वाला। हटा न रे। छोड़ न तऽ बोलो से। खून गरम ए, खा छोड़ देलकै दियौ रे। ने, कुछो नहि खून करतै। गरम खा देलकै। भैया, ई नाटक हमरा खून तऽ अहाँके कान गेलु, केहन खून यऽ? रे, देखी ने वो ने गदम गद नहि कथी ले जेबै। फटम फटा है कथी छौ लए की जेबै है हम छौ? से कथी लए जेबै? एक क्षण अंगना में रहे के मन नहि कहै छै। ओहिना राम राय उठल जे फौती उठा दै छै तुरंत, जखनी ओ छौड़ा आबै छै तखनी अंगना मे फौती उठे। तू परवसन मठेलियल छी? हमहूँ रहै छी ने, आइ आइ कतऽ घर रहै अंगना छै? छोड़ि देले तऽ इएह हरमाल चलै छै ने, एहिसँ पहिलो तऽ इएह हरमाल चलैत रहै। ताहि दुआरे हम- भागवत पुराण ये हमरा सुनबै छै रे? कोरा काँ के लेलियो, एक रत्ती के लाभी लगला छौड़ा रे, आ तू हमरा ज्ञान दै छी रे? देखियौ, निकल एहिठाम मुँह से। तऽ आब हमरे ए, निकल, कथी के मुंह पर के निकल ना तू। आब हमही मुँह पर निकल। बाप कहाँ छै रे? माय कहाँ छै? दुआर पर गेलै अखनी बुढ़बा। दुआर पर गेलै रस सार तोड़ के अखनी हम। ये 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 बुढ़बा के चारिटा बात कहतै, चलू ने, हटू, चलू तऽ दूर दूर। आब की करबी गै? कतऽ गे? कतऽ? कतऽ गे? देखी करै छै, हे देखी हे। हे रे, की भेल रे? दारू केना पीने करबी छी तू? जिए भी कि हमरा मारबी? तोरा बोला छियो लख रो ने कहे, लख। रो ने। छोड़ खून न, लाठी, खून छोड़ भए न। जेतै, रुक न रे। छोड़ ना, ये यही नहि पार की करही वही न पार ओना। कए देबै। की मार भेल? हमरे, मार न दे। नहि मारबै, रुक दे न। दे। रो ने देखी। ककरा छोड़ ककरा ने। आँय? हमरा भांग ना। कथी भेलै? कथी लए आगि आगि गलत देम लागल? भेलौ की? पिठिया ठोक दे गेलै पहले, पिठिया ठोक। इएह तोहर इलाज करतो भो आब। पिठिया हमरा ठोक नहि दे करऽ गेलै। और सकबो। छै घरवाली की नाम कमबै छौ कि की करै छौ? नाम नाम तऽ तू कमबै तोरा छह। के चढ़ा के एकरा सत्यानाश केली। करै छौ। नहि लगतो बेटा भऽ के गए गए बेटो जन्मा के नी पुत्री हबी नी पुत्री। वएह फरो फिट रहतै। हाँ, रहतै तऽ एहन बेटा के कोन काम? वाला नहि भेटतौ गे। वएह देतै, तोरा से नीक वएह रहतै। हमरा से नी हाँ। गए बोला। ये, जननेटर! नून चटा देली के। आबो चट के बोर नहि चाहै छौ। हटा न गे, छोड़ न लाठी, छोड़ न। देतै। खून खा देबै हम। हाँ, हट हट तऽ बाबू। खून छोड़त खा देबै हम। ई, छोड़त न ई, छोड़त न। लड़ाइ नहि कर। छोड़ दे, छोड़ न। तोरा यार छोड़ गलियो, छोड़ गलियो, छोड़ै लए कहलियो। पहले देख। छोड़ै लए कहलियो, कथी बुझाइ छै? पहला चोट लगै छै। कथी बुझाइ तोरा? चोट लगै छै। चोट लगै छै। नीक लागै छै ने भौजी, आदम मारि खाइ छी तऽ। कतऽ जाइ छी? कतऽ कतऽ? कुत्ता नहि छटपटाइ छै। तोरा निकालबो ये घर से। हमरा निकालबी के माय के? निकालबो। ए सर धुआ। निकालबो। या नहीं तू। निकाल देबो। या ना। नहि लोग गेलै। निकाल देबो घर से। नहीं रहबो एकरा तर में, नहीं बसबै हम। नहि बसिया। बसबै एकरा तर में घर। ऊपरे में बसिया है जो। पागल भए गेलै। ऊपरे में बसा दही ओकरा। एकरा तर में नहीं बसबै। हम दिया। या नहीं, या नहीं, या। हटा न, दिया न, दिया न। कुछ हो ओकरा। नहीं बसबै। पागल भए गेली। अरे तऽ ऊपरे में बसगा ने। कथी छियै? ए, कथी छियै? ए, कथी छियै? की कहै कथी छी? छियै? कथी छियै? एते दिन, एते दिन से छोड़ दै छी, कथी बुझै हम नीक लगै छै। ई मार की होइ छै? ए देखी बुढ़वा, ए देखी। ए देखी, मरले बुढ़वा। उठे ने। लाबत लाबत लाबत। हाँ। लाबत न, छोड़त। ठीक है। के ने एक क्षण में यो। देखी भोंक देलकै, देखी। मार दिया। दौड़ो गोहारो, ओ खून केलकै, ओ छोड़ ना, छोड़ ना, छोड़ ना। गला रे मुस मारा देबै छौ। देखी ने भोकाल छै रे। गथा गेलै गो। नहि गथल छै। नहि भऽ गेलौ गो, देखलियै चलि गेलै बाहर। रो बा, रो रो मुंह बंद कर, ड्रामा कम कर। गो बा। अरे चुप ना। अथी सुन ना। अस्थिर हो ना, एक से हमरा पैसा पास मांगे चुप ना। ए, ना सुन कहै छियै। हाँ देबी। हमरा पास ओते टाइम नहि छै। हाँ एकेटा बात छै, हमरा जे छै से पैसा दे कहने रहियै काल्हि दिलियबा। के कहने छलो? तोरा कहने रहियै ना हो पैसा दे। पैसा दही ना, पैसा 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 दही ना। अखनी झंझट उठल यऽ। बाप लाबलको 3-3 साल भेलो पैसा के। गो बाबू की करबी पैसा देबी? हम कुछ नहीं जाने छियो, ले जो एकरा गो, एकरा ककरा? हंडी लो या मजा आबिया, ले जो गो। ये ना सुन ना, चुपचाप पैसा दे काका के, बुझली कि नहीं? भौजी हे, रुकू कहै छै भाईजी। छी ने गोर लगै छियो, प्यार पकड़ै छियो गो, हमर जीवन चाहै छी बाबू, एकरा हमरा नजर से दूर करा। दोसर भैया हाँ तोरा को घर से डेली खुरपी ले निकल। दुआर के हगो। निकल रे, निकल रे, निकल निकल। हमे करू ना नौकरी रहे जब नौकरिए ना सुनी ने कहै छियो। एकरा हमरा संगे नहीं पटा। हमरा ए, मुंह बंद कर, मारबो मुंह में। गाड़ी घर सब लिखना छै। सब कुछ ले ले, सब कुछ ले ले, ओकरो लेना जो कहिए बर्तन माज चल भनसा सुन ला, कर झोरा बना लाख एकरा एकरा खेल दे, एकरा मन बढ़ गेलै गो। लाग तू थोड़े ले जेबै। तोरा मार लियो। ए गए ने कहबो में आ गए में नाटक जो मरि जिया जो। में नहीं छी गए में नहीं। पागल भए गेलै। एकटा बात कहत भैया। की कहै छी? ई जे हम एलियै तब नाटक शुरू केलह कि ओहिसँ पहिने से शुरू छलै? की भाँज भए रहल आइ छै? 8 दिन से छै ई ड्रामा चालू। हाँ कोनो औजका बात नहि छियै। ओ तऽ तोहर समस्या छियै ने। छियै ने तऽ तोरा थोड़े तऽ कहब। हमरा देख, हम नीको बड़ छियै तऽ खरापो बड़ छियै। हाँ तऽ की कहै छी? यदि पैसा नीक नहि दए देलह तब तऽ ठीके छै, हेतै। नहि तऽ तू रजिस्ट्री पास केने छह। हाँ 10 गोड़ा के एक जनेबह, बैठेबह भरि गाम के जे देबह कि नहि देबह, नहि तऽ तोरा हम खोजे लए नहि जेबह। कोनो जरूरी नहि खोजे हाँ, एक आब बार हमहूँ डायरेक्ट अदालत से हम फरिया लेबह। आब हमहूँ तंग भए गेलियै। देख ई कते पीना छ अखनी? क्या नहि गेलियै की शीशी पियै बोतल केना फेकै छै, ओ तोहर समस्या छै, हमरा नहि छै ओहिसँ मतलब, बुझल ने? हाँ ओ जुआरी छ कि शराबी छ कि शबाबी छ, ओ अपना लेल छ। न तऽ हमर फरियाबह तऽ फरियाबह, न तऽ काल्हि हम 10 गोड़े के बैठबै छियौ। हाँ ओ काम भेलै तऽ भेलै आ नहि भेलै तऽ हम तोरा लग घुरि के नहि अयबह। नमस्कार छाप। हेतै। एके बेर हम जे छै देखै छी कन हे, देखै छी केना केना करै छै। हम ही छियै जे एको एते रत्ती सहै नीच छियै। ऊँच के विचार करै छ ई? की करबै तऽ पीना छै। नीच ऊँच के विचार करै छ? दोसर मौगियो थपियलकै है अपन ही छै। हे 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 देखे हे देखिए, कहै छी कहै छी। रे रे छोड़ा रे। हैं? रे देखबे करली केना उ केना देखबो करै नहि हम, बुझि गेलही? हँ उ तोहर बेटा छियौ, ओकरा से हम मुंह नहि लगेबो। हमहूँ नहि लगेबै, तोरा से लगेबै, ओकरा से ताहि नहि दुआरे लगेबै। से हाँ। तोरा एके दे कहै छियौ, तू सहजे घर खाली करबही कि एकदम। हमरा पुलिस लाबऽ पड़तै? बहुत बढ़िया। हम जब सहजे जाइ छियै तोहर टका तऽ कथी सब लए प्राणी तू अपन डेली ढोसि ले हाँ आ पवेलियन के तरफ चलि जाइयो सरकार। हेतै हेतै। जेथुन जेथुन। चल हे रे, कोना गेलही रे? चल ने कहै छियै। ए हँ आ ई सब कतऽ? ई सब तऽ ई सब की करबै? ले नहि जेबै सामान, राति कऽ जे कतहु बनेबै खेबै, कोनो ठिना टेना जे गढ़बै तऽ बना कऽ खाय पड़तै ने, सुतऽ पड़तै ने। से सब छ? हँ चल चेक करबही तऽ कतऽ रहबै? चल चल, आब कतऽ रहबी से तकर ठिका लेने छौ बाप के? चल ना गो बजै छै। ओ कोठी जे छौ ने ओहिमे चिकना छौ एक कोठी। चल चलो चलो ना। चिकना या गुड़ी सब चिकना गुड़ी। छौड़ी कतऽ रहि गेलै? वएह है। चल चल चल। चल के बुआ चल। की करबही? अबै रौदमे बैठल रहबही तब हेतै? कतऽ जेतै? चल ने हे, ओ स्कूल छै ने खाली, ओही दिना एकटा 2 दिना हमरा बाबू रहबै। की दिमाग में फुरलै जे हम भेंट घाट करे ले चलि एलियै हम ससुराल। हे रे, तोरो लग जेबै ने तऽ तोरो बहुत तहिना करतै, तऽ हम केना करबै? ओ तऽ औरते लोक ओहिठाम देखतै जखनी ने। सब सामान लए के घर से निकलल देखतौ ने, हाँ सब ओठ पागल भए जेतै। कथी करथिन आब? भीख मांगि कऽ खाउत। बेटा के देलकै ऋण कर्जा उठा उठा कऽ कपार पर चढ़ेलकै तऽ नीक भेलै ने। अखन बेटे चल तब ई दुख भोगि रहल छियै। वएह तऽ कहलियौ, दुनियामे एहन बेटा नहि होना कोइ चाही। पुछतै ना तऽ कहतै कथी खातिर भिखारी बनली, तऽ कहतै बेटा के बने बौआ लए फुरै छै, चौरी चाचर मोटा छोटा बनि कऽ छै तऽ घर दुआ ओहि बुढ़ अवस्था की हेतै? धिया पुता के पोसि कऽ एहिसँ बढ़िया ओहि छोटे मे मारि दही सबके। आब कानना से नहि ने हेतौ तऽ आब फोन हम क्या देबै। कथी छियौ? ए, कतऽ? ओना हट, ओना हट, ओना हट ना। जाइ छियै बाबू लग। कोई बाबू माय नहि छौ एहिठिना। हे, सब तोरो के एना कथी लए उड़ी बीड़ी लगबै छी? पागल छी, कहै छौ से नहि सुनै छी? सब घर में ताला मारि देलियो, सब बोरिया बिस्तर लए के सब प्राणी चलि जा गेलै। ना जे एक दिन ए, हमरा तेरी के करै नहि छै तेरी केना? जा दे कतऽ। बाबू से भेंट बाबू करबै। नहि छौ घर में। एगो की बिगाड़ना छौ? हम कथी ला हमरा एना परेशान करै? बिगाड़ना- तहिना घर के लोग परेशान करै छै, तहिना तोरो के एना धए लेली। से बात नहि छै, एक साल दू साल के बात नहि म्या छै। गे। कोई नहि छौ, हल्ला पारी तऽ बजतो कोई। जा ना जे देखबै ना। ए तेरी के, जो ताकिया, जो जो। मैया गे, मैया। सब खेला तोहर निकालि देबौ। गे। सब घर में ताला लगल छै। कते कते ताला लगेने छै मैया। हँ। बाबू गो। करतब जेहने करबी, फल तेहने भेटतौ की। सब तरी वाली छी। गेलो सब बोरिया बिस्तर बान्हि कऽ एने माथा गेलो, आब कोना गेलो नहि गेलो, जो। रोली गे, छोड़ियो गेला। सब प्राणी, सब प्राणी। रोली छी गे, सबटा पागल भए काल्हि गेल। लाबबै जेसीबी, एकरा तोड़ेबो, सेटा के बाउंड्री दए के घेर देबै। कोना माथे गेलै? ओना माथा, ओना माथा। के बात है, बाहर कए देली? तऽ कर्जा खेने छौ हमर आ बाहर के करतौ? गो कर्जा लेने रहे तऽ हमरो के कमाइतियो तऽ नहि फरिया देतियो। तू कहिया कमेबी? अखनी तू सोट सोटा दैत रही बोहरियो के, बापो के, बाप रे, माइयो हर के। वक्त एके रंग तामस रहै छै। जो ने, जे कमाबिह ने तऽ दए दिहऽ, तऽ दए देबौ, जो। नहि बेचिया। हँ, बेचबै नहि, जो जो, जो। हमर जन्म डीह छियै। हँ हँ, ताहि दुआरे जेहन कर्म केली ने, फल तेहने भेटल। रोली गे। नमस्ते फ्रेंड, सबगोटा अहाँ सब देखबे के लिए ई वीडियो जे हम सब जे बनेली, तऽ एहने एहने घटना अपना सबके टोल समाजमे होइ छै। कथी होइ छै तऽ आब कते गोटे जुआ खेलै छै, जुआके एहन लत भए जाइ छै कि घर घराड़ी सब किछु बिका जाइ छै। जेना हमर ससुर केलकै, जमीन राखिके तब अपन बेटाके पैसा देलकै। आब तऽ ओ तऽ नामपर तऽ दोसरके जमीन भए गेलै, ओ लोग हमरा घरसँ निकालि देलकै। तऽ हम अहाँ सबके एतने चीज कहब कि एते जुआरी नहि बनि जाउ कि जिन्दगी अहाँ सबके तबाह भऽ जाय, हमरा आर नाहित हालत भए जाय जे हमसब भीख माँगि कऽ खाउ कि आब कथी करू। कतऽ रहबै नहि रहबै, ठकाने नहि छै। जेनाकि जुआ, दारू, नशा, बहुत बात छै, यही सबमे हम बिलटि गेलियै। तऽ सबके कहि रहल छी जे मतलब एहन काम नहि करब जे आइ घर छोड़ि कऽ धिया पुता लए कऽ रने बने बौआइ। नमस्कार। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।